ई पूरा स्टेज छै जे 9 महीनाके अपना सब सुनै छियै गाँव घरमे। ई टोटल हिनका सबके एजुकेशनके छनि। आओर एतऽ अहाँके देख सकै छी, एकटा मदरो छथिन आओर एतऽ ट्विन्स बेबी सेहो राखल गेल छै। ई अहाँके बी फार्माके केमिस्ट्री लैब छै। तो यहाँ पे बेसिकली डिग्री कौन सा मिल रहा है, मतलब नर्सिंग कॉलेज में? तो नर्सिंग में ANM, GNM, BSc nursing, post basic BSc nursing और एमएससी नर्सिंग। एड्रेस हम फेरसँ देखा दै छी। नूतन कॉलेज ऑफ नर्सिंग जे छै, धनहारा गाँव, पोस्ट ऑफिस हेतै एकर, मानिक चौक, सीतामढ़ीमे आबि जायब। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर अखन हम छी सीतामढ़ीमे आओर सीतामढ़ीमे ई कॉलेज खुजलैए, नूतन कॉलेज ऑफ नर्सिंग। धनहारामे मानिक चौक छै, रुन्नी सैदपुर, सीतामढ़ी। आ ई कोड ई सब लिखल है। तऽ हम ई कहै छी जे मानिक चौक पर जहन अहाँ एबै धनहारामे, तकर बाद मतलब सीतामढ़ीमे मानिक चौक, धनहारा, तऽ एतऽ ई मेडिकल कॉलेज खुजलैए, मतलब सॉरी, नर्सिंग कॉलेज खुजलैए। तऽ ई हम एहि दुआरे एकर कवर केलहुँ हँ कि अपना सब दिस एजुकेशनके नर्सिंग तर्सिंग वाला बहुत कम छै। तऽ हम कहलियै, किया नहि एकरा कवर कयल जाय? तऽ अखन ई अंडर कंस्ट्रक्शन है, बिल्डिंग बनि रहल छै। एहि कैंपसमे आओर दू तीन टा कॉलेज छै। एकटा उम्हर छै, एकटा कंस्ट्रक्शन भऽ रहल छै। आओर ई 2014सँ छथि, तऽ ट्रस्टेबल छथि, काफी दिन भऽ गेलनि हँ। अखन हम अन्दरमे छलहुँ हँ तऽ देखलियै राँची ताँचीके स्टूडेंट सब सेहो आयल छनि, तऽ हुनको भेँट करबै आओर लेबोरेटरी सब जे छै, सबटा देखबै छी अहाँके। चलू, बाकी हम अन्दर लऽ चलै छी। एड्रेस हम फेरसँ देखा दै छी। नूतन कॉलेज ऑफ नर्सिंग जे छै, धनहारा गाँव, पोस्ट ऑफिस हेतै एकर, मानिक चौक, सीतामढ़ीमे आबि जायब। ककरो पूछि लेबै धनहारा तऽ बता देत मानिक चौक। ई छै एकर अहाँके। अखन ई अंडर कंस्ट्रक्शने अइ। बिल्डिंग हिनकर काफी पैघ बनल छै, कैंपसो काफी पैघ छनि। ओ कॉलेज काफी पुरान छनि आओर ई सेहो अंडर कंस्ट्रक्शन छै। चलू, अन्दर चलै छी। सबसँ पहिले हिनकर जे मैनेजमेंट जे छथिन, मैनेजर, हुनकासँ बात करबै छी जे की केना छै। ई अहाँके एहिठामका office in charge, academic in charge जे कहियौ, सबटा ई देखै छथिन। भैया, पहले आप ये बताइए, इस कॉलेज को कितने दिन हो गए हैं? इस कॉलेज को अप्रॉक्स 10 दिन, 10 साल हो गए। 10 साल हो गए हैं। तो यहाँ पे बेसिकली डिग्री कौन सा मिल रहा है, मतलब नर्सिंग कॉलेज में? तो नर्सिंग में ANM, GNM, BSc nursing, post basic BSc nursing और एमएससी नर्सिंग। सारा अवेलेबल है? सारा। यहाँ पे जो आपने लिख रखा है ना, ये एएनएम, जीएसएम, ये सारा। तो आपके पास तो दूर दूर के स्टूडेंट भी आ रहे हैं अभी? काफ़ी दूर के। अभी भी रांची के थे, मेरे सामने ही देखा हमने। तो एक चीज़ और बताए, इसका फ्यूचर क्या है? ये एक क्वेश्चन होता है सारे स्टूडेंट्स का, हाँ। हमारे यहाँ जो फ्यूचर की बात करें तो जितने भी हमारे पास आउट स्टूडेंट हैं, डिफरेंट डिफरेंट स्टेट में जो सो गवर्नमेंट जॉब में है। सरकार हाँ। सरकारी नौकरी वाला। सरकारी नौकरी वाला। कितने दिन का कोर्स होता है ये बेसिकली? एएनएम 2 साल का होता है। जीएनएम 3 साल का होता है। बीएससी नर्सिंग 3-4 साल का होता है। पोस्ट बेसिक 2 साल का होता है और एमएससी नर्सिंग 2 साल का होता है। सारा, मतलब जिन जिनको भी डिटेल चाहिए, आपके पास आके ले ले। तो नंबर, अगर कांटेक्ट नंबर होगा तो आप प्रोवाइड करवा दीजिएगा हमको, ठीक है? बाकी लेबोरेटरी वगैरह कुछ आप हमको दिखा देते तो बेहतर होता। ई अहाँके बी फार्माके केमिस्ट्री लैब छै। आओर तऽ किछु स्टूडेंट छथि, पूछै छथि। भैया, आप कहाँ से हो? क्या क्या कैसा कॉलेज का रिव्यू कैसा है? अच्छा चल रहा है पढ़ाई? पढ़ाई अच्छा चल रहा है। खाना वाना सब बढ़िया? हॉस्टल में ही रहते होगे ना आप? आप भैया कहाँ से हो? बस खाना खाना पीना का कैसा है कॉलेज वॉलेज, मतलब हॉस्टल और कॉलेज दोनों का पूछ रहे हैं हम। ओवरऑल सब बढ़िया? आप कहाँ से? ये तो मधुबनी का है शायद। मधुबनी से। बढ़िया है पूरा व्यवस्था आपका मालिक? मुजफ्फरपुर। मतलब अलग अलग जगह से हैं आप भाई? खगड़िया से। तो पांचों अलग अलग जगह के हैं यहाँ पे। और आज संडे है तो बंद है। फिर भी ये सब हमर समझ से परे है, हम नहीं बुझै छियै सबके बारेमे। बट मेडिकलके पढ़ाइमे अहाँके ई लैब, ई सबके बेसी केमिस्ट्री सब हमहूँ सब पढ़ै छलियै पहिले, शरबत पढ़ै छलियै। तऽ हम एक्चुअली विजिट एहि दुआरे करवा देलहुँ हँ कि सुविधा सबटा छै। ई एकटा दोसर लैब छै। ई कोन लैब है? इसमें बेसिकली क्या इन्फॉर्मेशन मिलती है? मतलब बेबी कंसीव करने से बर्थ होने तक, यही स्टेज है ना उसका? ये पूरा डिफाइन किया गया। ई पूरा स्टेज छै जे 9 महीनाके अपना सब सुनै छियै गाँव घरमे। ई टोटल हिनका सबके एजुकेशनके छनि। आओर एतऽ अहाँके देख सकै छी, एकटा मदरो छथिन आओर एतऽ ट्विन्स बेबी सेहो राखल गेल छै। इम्हर पूरा अहाँके डायग्राम जे छै, अहाँके पूरा पढ़ाबैके जे छै से। पढ़ाई रेगुलर हो रहा है अच्छे से? जी, होता है। एकदम। एक्सप्लेन भी अच्छा होता है। एक्सप्लेन, ये फोटो बेसिस पे अहाँके ई सब डायग्राम पूरा बनायल छै। इम्हरो छै पूरा, लाइक जे पढ़ाई हेबाक चाही नर्सिंग का। जी, प्रैक्टिकल के साथ थ्योरी भी होता है। थ्योरी, प्रैक्टिकल के साथ थ्योरी भी हो रहा है। तो ये नर्सिंग का ही एजुकेशन है ना? बेसिकली नर्सिंग का ही एजुकेशन। थर्ड ईयर में। देखियौ, ई अहाँ सब बेसिकली हम अहाँ सीधा बुझै छियै जे बच्चा 9 महीना भऽ जाइ छै, लेकिन डॉक्टर जे होइ छै ओकरा पर बेसी प्रेशर रहै छै, ओ डिलीवर केना हेतै। आओर ओ जे कंसीव जहन केने छै ने, ओकर जे टेबल छै पूरा 9 महीनाके, ओ केना चलै छै, ओ पूरा डिटेल हिनका सबके पढ़ायल जेतनि, तहन जाकऽ ई सब आगाँ डॉक्टर बनता तऽ इलाज करता।